वीडियो को स्टार्ट करते हैं। लेकिन वीडियो स्टार्ट करने से पहले ना चैनल को सब्सक्राइब कर दो। यार चैनल को सब्सक्राइब नहीं करते आप, वीडियो देख लेते हो, श्राप लगेगा मेरा श्राप। चैनल को सब्सक्राइब करो अभी इसी वक्त, नहीं तो पक्का गर्लफ्रेंड नहीं पटेगी, सिंगल मरोगे तुम, सिंगल। नमस्कार साथी सब, हम अनिल अहाँ सबके साथ में ई चैनल के माध्यम से जिंदगी में घटल अनसुनी घटना, जे घटना में लाखों आदमी मरि रहल छै, जे घटना कुछ और नहीं घटना के बारे में जते कहब शायद तते कमे रहत। दुनिया के सबसे प्यारा शब्द प्रेम होइत, लेकिन कुछ सामाजिक गलती, जाति पाति, धनिक गरीब के कारण से ई प्रेमक शब्द खराब भ गेल अछि। अगर अहाँ सब किनको से प्रेम केने हैब, किनको से धोखा पेने हैब, तो ई चैनल के माध्यम से जरूर प्रसारण करा सकै छी। ई यूट्यूब चैनल के नाम मैथिली स्टार इंटरटेनमेंट अछि। आजुक के पत्र में लिखल दुखे दुख के कहानी एहन अछि। एक दिन के समय छल, हम लहान गेल रही। जब हम लहान से अबैत रही त बस में चांद सन चेहरा वाली आबि क हमर साइड में बैठ गेल। फोन में ओ केकरो से गप करैत रहे। गप कैला के बाद में ओ हमरा देख के हंसऽ लागल। हम नहीं समझ पैली कैला हंसऽ लागल। बड़ी निक लगे आँख के काजल, हमर होश उड़ाबैया पायल। दिल के धड़कन में सस बन का आहाँ छी बसल, हमरा प्यार भेल आहाँ सा सनम। हाँ हमरा प्यार भेल आहाँ सा सनम। तब कहलक अहाँ के नाम की भेल? तब कहली हमर नाम अनमोल अछि। तब कहलक अहाँ के घर कतऽ भेल? हम कहली हमर घर जनकपुर भेल। दुनू जना बस में गप सप करैत करैत ओ अपन नंबर हमरा दऽ देलक। घर जाके ओकरा हम फोन केली। फोन में हमरा सबके गप सप होय लागल। ओहिना कनी दिन गप सप करैत करैत हमरा और के दोस्ती प्यार में बदलि गेल। रसे रसे हम दुनू जना भेंट घाट करऽ लगली। ओहि दिन सब में हम दुनू जना बड खुश रहै छली। उनकर दुख पीड़ा हमर दुख पीड़ा बनि गेल छल, उनकर सांस हमर सांस बनि गेल छल। कनी दिन के बाद में हमर दुनू के रिश्ता उनकर घर में था भेल। तो उनकर घर में उनका लागी लड़का खोजऽ लागल। तब वो हमरा कहलक प्लीज ऐसे हमरा ल चलू, हमरा लागी लड़का खोजाइ, जबरदस्ती हमर बियाह कर रहल। तब हम ओकरा कहली हम अहाँ के घरे आबै छी। जब हम उनकर घरे गेली तो ओकर भाई अचानक आबि गेल। तब हमरा बहुत पिटलक, उनकर मोबाइल सिम सेहो लऽ लेलक। लेकिन भेल उहे जे भगवान किस्मत में लिखने छल। कनी दिन के बाद में हमरा फोन कऽ के कहैया प्लीज हमरा बिसरि जाउ, हमर शादी भऽ रहल अछि, कहि के ओ फोन काटि देलक। ओकर ई बात सुनि के हमर दिल टुकड़ा टुकड़ा भऽ गेल। हंस का सनम दा दिल के धोखा, शर्म सा नजर झुक गेले। सब दिन जे धड़कन बन का दिल में रहे छल, इरादा वकर बदल गेले। प्रीतिया लगा के सपनवा दिखा के, प्रीतिया लगा के सपनवा दिखा के, धोखा किया दै छै कियो, धोखा किया दै छै कियो अपना बना के। प्रीतिया लगा के सपनवा दिखा के, दिल तोड़ दै छै किया, दिल तोड़ दै छै किया दिल शा लगा के। प्रीतिया लगा के सपनवा दिखा के, प्रीतिया लगा विश्वास करी? जकरा पर विश्वास करी छी विश्वास घात कर लियब। केकरा कही ई बात, कतऽ है दिल के अदालत? के बुझत हमर बात, के सुनत हमर कहानी? कते कहैत हम अपन कापी कलम अहिए बंद करै छी, आँखिमे खूनक लोर सजा कऽ सबके नमस्कार करै छी। वास्तवमे साथी सब, प्रेमक शब्द एहन शब्द अछि कि धोखा सिवा ओहिमे किछु नहि मिलत, किछु नहि मिलत। प्रेमके दोसर नामे अछि धोखा। कार्यक्रम संचालक मैथिली स्टार इंटरटेनमेंट के साथ में हम अनिल शाह। मैथिली स्टार इंटरटेनमेंट चैनल के सब्सक्राइब कऽ कऽ बेल आइकन दबाबऽ के नहि भूलू। एहि प्रेम कथा के अहाँ सब बेसी से बेसी लाइक शेयर कमेंट कऽ दियौ। नमस्कार दोस्तों, इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, इस घंटी के आइकन को दबाएं, ऑल सेलेक्ट करें। हमारे